समस्त मिथिलावासीके हमर प्रणाम। हम संजीव झा स्वागत करै छी अहाँ सबके हमर दोसर ब्लॉगमे। तऽ आइ हम आयल छी दिल्लीके अमृत उद्यान, जकरा पहिले मुगल गार्डनके नामसँ जानल जाइ छलै। तऽ वीडियोमे बनल रहू, हम ओहिमे एंट्री करब तऽ अहाँ सबके अपडेट करब। हमर मनक गाम में ईश्वर भऽ गेलै। हेलो नमस्कार समस्त मिथिलावासीके हमर प्रणाम। हम संजीव झा संगे श्रवण झा साथेमे छथि हमर। आइ हमसब आयल छलहुँ अहाँके प्रकृति उद्यान कऽ नाम छै, एहि पार्कमे दिल्लीमे आयल छलहुँ हँ। देख सकै छी कतेक क्राउड छै एतऽ, बहुत लोक छै आइ संडेके वजहसँ देखऽ आयल। तऽ एतऽ अहाँ अगर अहूँ सब आबऽ चाहै छी तऽ ऑनलाइन रजिस्ट्रेशन कऽ कऽ जाकऽ अप्लाई कऽ सकै छी आओर बिल्कुल फ्री ऑफ कॉस्ट छै। तऽ जे भी बिहारसँ छी, मिथिलासँ छी, जरूर आउ एतऽ घुमऽ लए, एक बेर घुमू। सामने संसद भवनके दर्शन सेहो हैत अहाँ सबके। तऽ की यौ श्रवण जी, कहियौ किछु अहूँ। सही बात छै। छै ने, एतऽ देख सकै छी कते तरहक फूल फाल, गाँव घरमे जकरा जे फूलके कहै छै अपना सब, केओ पूछै नहि छै, तऽ एकरा एतौ सजा देने छै। देखियौ, देख सकै छी, देखियौ सामने अहाँके ई फूल देखायत। हे जे अपना गाँव सबमे एकरा सबके कोनो वैल्यू नहि ने होइ छै ई फूलके यौ। तऽ से फूल छै, तीरा फूल, गुलाब फूल, सबटा फूल अहाँके एतऽ देखऽके मिलत। देख सकै छी केहन गाढ़ गाढ़ गाछ सब छै। बहुत ज्यादा टाइट सिक्योरिटी छै, तऽ बैग तैग अहाँके बाहरे जमा करवा लेत। तऽ जे भी आबऽ चाहै छी तऽ सबसँ पहिले हम इन्फॉर्मेशन दऽ दै छी जे पहिले टिकट अहाँके मोबाइलमे देखाबऽ पड़त आओर टिकट देखेलाके बाद अहाँके बैग जमा कराबऽ पड़त। बैग जमा करलाके बाद अहाँ अन्दर इन कऽ सकै छियै। तरह तरहके पेंटिंग सेहो छै, बहुत बढ़िआँ बढ़िआँ पेंटिंग सब छै, चित्रकला सब कयल गेल छै एहिठमा। आओर एहिठमा पेंटिंगके द्वारा अहाँ सबके देखायल जायत गाँव घरमे जे शादी बियाह होइ छै तहू सबके पेंटिंग सब छै। अहाँ देखियौ एते बढ़िआँ गाँवके बाजारके फोटो सेहो मिल जायत अहाँके, मौतके कुआँके वीडियो फोटो सेहो मिल जायत। आ गाँवके झिल्ली मुरही देखियौ, या गाँवके झिल्ली मुरहीके सेहो पेंटिंग छै एतऽ। ई देख सकै छी झिल्ली छै, पिरिकिया सब छै, सबटा चीज छै, पूरा प्योर गाँवके छै। बहुत नीक लागल, मिथिलाके चीज एतौ देखा रहल छै। आओर देख सकै छियै पेंटिंग छै, बहुत तरह तरहके पेंटिंग सब छै एतऽ। देखियौ मिथिलाके छठिके सीन सेहो देल छै, तऽ पेंटिंगके द्वारा दर्शायल गेल छै केना मिथिलामे छठि होइ छै। पटना के घाट पर। आओर एहिमे कहै छै जे 65 तरहके गुलाबके प्रजाति छै। जाकऽ देखै छियै ओहिठमा, बनल रहू वीडियोमे। कोना कऽ कहू ये सजनी अहाँके। कहै छै कते रास कुकुर छै एहिठमा। भैया केना दै छी? 50 रुपीज़ का एक है। खाने के लिए क्या देते हैं इसको? अच्छा सिंपल है, खिला पिला के। हाँ, ठीक है। देख सकै छियै कते नीक कुकुर सब छै, सब मुँह हिला रहल छै, बहुत नीक सब छै। हँ, 50 रुपये छै, लेबऽ चाही तऽ अहूँ सब लऽ सकै छी। आबै तऽ जरूर लेब हिनकासँ। ठीक छै भाइ। देखियौ गेनहारीके साग सेहो एतऽ छै। एतऽ तोड़ऽके अलाउड नहि छै, लेकिन एतऽ गेनहारीके साग छै देखऽके लेल। जे सब अपना सब खाइ छियै ओतऽ ई सब सजावटमे राखल छै, सजावट। इंटरनेट पर सैया एगो खेल का दिया, दिल्ली से दिल अपन।